कोना कोना बर्दाश्त केने छी, तोरा अछैत उपास केने छी। बंगाल सँ ना गे, बंगाल सँ ना गे, बंगाल सँ, बंगाल सँ ना गे, बंगाल सँ ना गे, बंगाल सँ नेने एलियो पिचकारी बंगाल सँ। चलै खेलै ले होरी रंग अबीर गुलाल सँ, चलै खेलै ले होरी। अच्छा सुनू, मिथिला बॉयज़ प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। है, एक मिनट एक मिनट, कनी बाजा बंद करा त खखरी रो। तहन से तू भांग पीने जाय छहीन आ बधाई के देते रक्षाबंधन के, मतलब होली के बधाई के देते? पहिने हमरा भांग पीबो दे तखने हम बधाई देबै। एखन तक मात्र हम 6 गिलास भांग पीलो है यार, हमरा ओते ज्यादा नशो नहीं चढ़ल है। पहिने भांग पीबो दे नीक से और 10-12 गिलास, तहन जाके हम बधाई देबै। एखन हमरा बहुत कम नशा बुझा रहल अछि। नहीं नहीं, पहले बधाई दो दहीन होली के तहन भांग देबो आब, नहीं तो फेर बेसी भांग चढ़ जेतो तो बधाई देबो में दिक्कत हेतो, ताहि दुआरे पहले बधाई दो दहीन दीपावली मतलब होली के तहन आप भांग पीबी है। समस्त मिथिला बॉयज प्रोडक्शन देखे वाला समस्त दर्शकगण के हमर नमस्कार जे छै से नमस्कार रहत। आइ हम अहाँ सबके मैसेज में दिवाली के बधाई देबऽ चाहै छी। आइ आजादी के शुभ अवसर पर हमरा सबके ई राखी के त्योहार नीक से मनेबाक चाही और घर में दिया जरा कऽ होली खेलबाक चाही, कियाकि आइए के दिन गांधी जी रावण के मारि कऽ महाभारत के युद्ध जीतने छला और अमेरिका के आजाद करेने छला। एही एक बेर फेर से हम अहाँ सब गोटा के जे छै से आइ जन्मदिन के शुभ अवसर पर शुभकामना देबऽ चाहब। वंदे मातरम, भारत माता की जय, आ जय मिथिला, जय जानकी। तऽ सब गोटे आराम से दिवाली, कथी छै आइ, हाँ होली, होली होली, हाँ सॉरी होली खेलू। भांग लेकिन कम कऽ पील करू, एना पता नहि चलै छै ने जे मतलब भांग बस कम कऽ पीबू अहाँ सब और होली आराम से खेलू बस। वाह बहुत नीक, आब भांग पी जते पीबाक छौ से। अगर ज्यादा भांग पी कऽ सब गोटे के होली के बधाई देती ने तऽ नहि देल होइतो। आब जते भांग पीबाक छौ पी ले भाई। Thank you भाई, thank you. हाँ यार ला भांग ला ना यार, ओना वो मात्र तोरा सबके कए बेर कहलहुँ 5 गिलास भांग पीलहुँ हँ यार, एखनो हम पूरा पूरी होश में छी, ताहि दुआरे कहै छियौ यार हमरा 10-12 गिलास और भांग चाही, हमरा जल्दी से भांग दऽ दे, हमर दिमाग ठंडा भऽ जायत। घर में तो तोरा मारो नसीब नहीं होइ छौ, आ तऽ हमसब तोरा लस्सी वाला भांग पिया रहल छी, ओहो मलपुआ के संगे। मलपुआ? मलपुआ तऽ जिंदगी में हम पहिल बेर खा रहल छी यार। हाँ तऽ जिंदगी भरि मार भात खा के गुजारा केला है, तऽ मलपुआ कतऽ से नसीब हेतो। ओना चिंता नहीं कर, आइ हम तोरा भांग वाला मलपुआ खुएबो, टेंशन नहीं ले। रे छोरा सब, तू सब करिया के देखलिया कतौ? बेचना बेटा करिया के? हाँ रे उहे करिया के, कनी ओकरा हमरा गरम गरम रोटी खुएबाक छले। आ हैया सामने में जे बैसल छै से के छै? हमरा की पता के छै से। अरे भाई यह करिया छै। अये रानी मुखर्जी, रोज रोज भोरे भोरे अहाँ पहिल रोटी हमरे दै छी खाय लेल, अहाँ अपन घर के रोज 15 दिन से हमरा रोटी खुआ रहल छी गरम गरम भोरे भोरे। आ आइ हम कनी भांग लगा लेलहुँ मुँह में तऽ अहाँके चिन्है में दिक्कत भऽ गेल, से किया? तू छे रे करिया, हम तऽ चिन्हबे नहि केलियो, हमरा भेल कोनो नढ़िया बैसल छै। अरे नहीं नहीं, ई करिए छै, कनी रंग बेसी लागि गेलैया ने, तें दुआरे चिन्हाइ नहि अबैया। अरे करिया, तोरा तऽ बुझल छौ ने जे हमर घरमे जहन भोजन बनै छै तऽ पहिल रोटी तोरे खुआबै छियौ। दुनियामे, एहि दुनियामे अहींटा तऽ हमरा एकटा मानै छी, बाकी कहाँ केओ हमरा देखऽ चाहैया यार। हमरा तऽ घरोमे जे छै से नहि केओ देखऽ चाहैया, लेकिन अहाँ हमरा एतेक मानै किया छी आइ काल्हि? हमरा से बियाह करैके जोगाड़मे तऽ नहि छी ने, से हमरा पहिने क्लियर कऽ दियौ। सही मे अहाँ करिया के एतेक मानै किया छियै आइ काल्हि जे पहिल रोटी अहाँ करिये के खुआबै छियै? हैया, हम कहै छियौ। हाँ हाँ, कह कह। परसू खुना ई बाबाजी से आशीर्वाद लै लेल गेल रहथिन। बाबाजी कहलखिन जे अहाँके शनि ग्रह अछि, घर में बनल पहिल रोटी कोनो कारी कुकुर के खुआल करू, ऐसा ग्रह कटत। अपना गाम में कोनो करिया कुकुर छै नहि, एहि दुआरे करिये के खुआ दै छथिन। अच्छा, आब बुझलियै बात? बात तऽ तोहर सही छौ, मुदा हम ओहि दुआरे नहि खुआबै छियै, कोनो आओर कारण छै, ताहि दुआरे खुआबै छियै। और की कारण छै? राजनगर थानाके पुलिस सब हमरा सबके अलर्ट केने रहए कि अहाँके घर परिवारमे कोनो खतरा अछि। पुलिस सबके कहब छै जे केओ आदमी हमर सभक खेनाइमे जहर मिला सकैया, ताहि दुआरे खेनाइ बनेलाके बाद पहिल रोटी कोनो जानवरके खुआ कऽ टेस्ट कऽ लेब कि कहीं खानामे जहर तऽ नहि छै। वएह दुआरे पहिल रोटी करिया के खुआ दै छियै? आर बहिके करिया, तोरा तऽ जानवर बुझि गेलौ यारो। पहिले तऽ जानवरों में मोजर नहि छलै, आब कम से कम लोक जानवरों तऽ बुझै छै एकरा। एकरा तऽ खुश होबाक चाही जे आब लोक एकरा जानवरो बुझै छै। एकर तऽ प्रमोशन भऽ गेलै। अगर एखन हम 5 गिलास भांग नहि पीने रहतौ ने तऽ पीठ तोड़ि दैतियौ हम एहि गुस्ताखी के लेल। तोरा चिन्हले नहि तू हमरा? तू सब हमरा जे छै से करिया नाम अछि हमर, करिया। हाँ, तऽ की कऽ लेबही, की कऽ लेबही तू सब रो? नमस्कार मैथिल मित्र बंधु, अगर ई वीडियो नीक लागल तऽ प्लीज नीचा में देल गेल लाइक बटन के दबा दियौ। मिथिला वॉइस प्रोडक्शन अहाँ सबके अपन परिवार अछि, ठीक छै? तऽ एहि परिवार में 1 लाख लोक के, 1 लाख मैथिल के जुड़बाक छै, जाहिसँ मैथिली कार्टून और रैप बहुत आगू बढ़ि सकै। और रैप के लेल हम एकटा नया चैनल बना देलियै, किया तऽ पहिने हम इएह चैनल पर रैप वीडियोज अपलोड करै छलियै, लेकिन आब रैप के लेल जे छै से नया चैनल बना देलियै, मिथिला बॉयज रिकॉर्ड्स कऽ कऽ। अहाँ सर्च मारबै मिथिला बॉयज रिकॉर्ड्स तऽ अहाँके आबि जायत।